हैं आबो जे अंगना घर साफ सुथरा नहि करतै तऽ आब कोन पानि आ बाढ़ि आबै छै सबटा खाइ छै आ भरे दिन एकदमसँ चौकी तोड़ै छै हे भगवान ई तऽ कहत जंगल झाड़ जकाँ सबटा एकदमसँ हम उखाड़ि आबै छी एक रति छौड़ाके कहलियै रौ कोदारि तोदारि से छील दही एक रति नीप पोछि देतै केना कऽ ओहिठिना भनसा हेतै वर्षा होइ छलै तऽ वर्षे होइ छलै आब सुख रुख भेलै तऽ सबटा उठै छै जातर पातर बाबू आ भोरे बाजार तऽ एतै तऽ ओतै बाबू हँ की भेलौ कथी राखने छौ बाबू आँय कथी एना कहै? एकटा काम के दुख दै छी तोरा आरके है तऽ अखनी कार्तिक महीना मे अंगना घर साफ कर। आब बड़ कार्तिक काम कहिया छी। हेतै सुनऽ वर्षा ने बुनी कही। खतम भए गेलै हटा गेलै तऽ आब कहिया हेतै कए दिन से तू हमरा कहै छह एक रति नीक निकुत हरियरका हरियरका तरकारी लाबै लए भैया कहै छल बाजार जेबै तऽ जतऽ की केना की पठा ने दऽ तऽ हे रौ बाजार जेतै हम जाइ छियौ तऽ हमरा पर विश्वासे नहि रहै छौ तोरा भोरे- कहै छौ दै छियौ 200 टका रे 50 टका के तरकारी लाबै छी ओकरे पठा ने दऽ नहि नहि कहतै ई ठाठ फरक सब दिन अहिना राखबही हे की या। कहतै लोक आँय पठा ने दे भैया के चलि जेतौ बाजार तोरा तऽ बाजारे मे की लगल छै बाजार नहि खेबै तीमन तरकारी नीक कए नीक दिन से हमरा तू कहै छी बड़ करेला पर मन जाइया आँय अखनी तू कहै छी नहि पठा ने दे भैया जते जीतगर छै ओ मर मलाइ करै छै हमरो आरके कमेना नहि ने छौ टका जहिना कहलकै तहिना ले झपटि तू गेलै। चुप कर हम सोच पाली छी तो रामचंद्र जिया रे रामचंद्र कथी कहै छी देखी तऽ केना बजै छै हेरो अखनियो तक गोली मे लरम तै नहि गेलौ हँ कथी कहै छी एते कुर्सी घुसका के तोरा बैठल कुर्सी नहि छूटे छौ तोरा देखी तऽ कुर्सी माल के कने कुटी लगा देबी तऽ नहि तो भैंस बान्हल तोरा हम दादा खा के चौकी तोड़े छियै रे तऽ की करबै हे, तऽ? माल धानो- जाल के, हे, हे, दोसरो लोक के छै अंगना मे एना घास आ पड़ती छोड़ि दे ने बरसा बनी के टाइम छै तऽ की करतै कहलियै दू दिन से दौड़ बिये खाइ छी हँ आब तऽ ओ महान समस्या करैया डाँड़ ढा लेलक सर्दी नाक से हर हर पानि खसै छै कही ने। कोनो नीक नीक तरकारी हरियरका मरियरका लाबि ने दे रे काल्हिए गेलियै कतौ बाजार नहि जेबो हम काल्हिए गेलियै आलू सोयाबीन लाबि देने छियै चलते सुखे सुखे ओहो छौड़ा के कहलियै बात नहि बुझै छै तऽ के लाबि देतै भूखे मरि जेबै हम आलू सोयाबीन नहि छै तरकारी आलू सोयाबीन नहि दाम छौ हमरा घरेमे छुच्छे दालि आलू सोयाबीन खाइत खाइत आइ 6 महीना से हमरा समस्या भए गेल है तैं दू चारि दिन और अथी कर फेर दू चारि दिन ना आय तू जबही आ लाबी नहि जेबै बाजार नहि नहि छै गाड़ी के चाभी दे चो नहि नहि जेबै बाजार मे मारै छै पुलिस नहि जेबै हेरो कात करोट में तऽ लोग लए लै छै आ चलि आबै छै नीक नीक दू पैसा लड़म बैठल की करी तोरे जा नहि जो हमर जाय वाला रहितियै तऽ जैतियै ओहि ने। छोड़ा के पठा ने दही ओ नहि जाय लए चाहै छै कहै छै पैसो नहि छौ या भैये के कही नहि हमरा जेबै तोही तोहनी पकड़ा है झुंगनी ओहिना लए आनलक नहि हम ही देखली दै छौ पैसा तोही चलि जो लेते लेते हमरा हेतै एते दूरा रहलियै आब जाय वाला चौके पर से ले आनी ए भगवान डर दे बहरो नहि जेबो हम। जो न कही नहीं एक रत्ती तू अपने से नहीं जेबे तऽ हैं? आबो जे अंगना घर साफ सुथरा नहि करतै तऽ आब कोन पानि आ बाढ़ि आबै छै सबटा खाइ छै आ भरे दिन एकदमसँ चौकी तोड़ै छै हे भगवान ई तऽ कहत जंगल झाड़ जकाँ सबटा एकदमसँ हम उखाड़ि आबै छी एक रत्ती छौड़ाके कहलियै रौ कोदारि तोदारि से छील दही एक रत्ती नीप पोछि देतै केना कऽ ओहिठिना भनसा हेतै वर्षा होइ छलै तऽ वर्षे होइ छलै आब सुख रुख भेलै तऽ सबटा उठै छै जातर पातर बाबू आ भोरे बाजार तऽ एतै तऽ ओतै बाबू हँ की भेलौ कथी राखने छौ बाबू आँय कथी एना कहै? एकटा काम के दुख दै छी तोरा आरके है तऽ अखनी कार्तिक महीना मे अंगना घर साफ कर। आब बड़ कार्तिक काम कहिया छी। हेतै सुनऽ वर्षा ने बुनी कही। खतम भए गेलै हटा गेलै तऽ आब कहिया हेतै कए दिन से तू हमरा कहै छह एक रति नीक निकुत हरियरका हरियरका तरकारी लाबै लए भैया कहै छल बाजार जेबै तऽ जतऽ की केना की पठा ने दऽ तऽ हे रौ बाजार जेतै हम जाइ छियौ तऽ हमरा पर विश्वासे नहि रहै छौ तोरा भोरे- कहै छौ दै छियौ 200 टका रे 50 टका के तरकारी लाबै छी ओकरे पठा ने दऽ नहि नहि कह तऽ ई ठाठ फरक सब दिन अहिना राखबही हे की कहते लोग आँय? पठा ने दे भैया के चलि जेतौ बाजार। तोरा तऽ बाजारे मे की लगल छै? बाजार नहि खेबै तीमन तरकारी नीक कए नीक। दिन से हमरा तू कहै छी बड़ करेला पर मन जाइया। आँय, अखनी तू कहै छी नहि पठेना दे भैया जते जुतगर छै ओ मर मलाइ करै छै, हमरो आरके कमेना नहि ने छौ टका, जहिना कहलकै तहिना ले झपटि तू लै। स्विच ऑफ कर, हम सोच पाली छी तो रामचंद्र जिया रे, रामचंद्र। कथी कहै छी? देखी तऽ केना बजै छै। हेरो अखनियो तक गोली में लरम तै नहि गेलौ हँ। कथी कहै छी? एते कुर्सी घुसका के तला बैठल। कुर्सी नहि छूटे छौ तोरा। देखी तऽ कुर्सी माल के कने कुटी लगा देबी तऽ नहि तऽ भैंस बान्हल। तोरा हर दादा खा के चौकी तोड़े छियै रे। तऽ की भरि करबै दिना तऽ? माल धानो- जाल के, ए ए दोसरो लोक के छै अंगना में एना घास आ पड़ती। छोड़ि दे ने, बरसा बनी के टाइम छै तऽ की करतै? कहलियै 2 दिन से दौड़ बिये खाइ छी। हँ। आब तऽ ओ महान समस्या करैया, डाँड़ धऽ लेलक, सर्दी नाक से हर हर पानि खसै छै। कोनो नीक नीक तरकारी हरियरका मरियरका लाबि ने दे रे। काल्हिए गेलियै, कतौ बाजार नहि जेबो हम। काल्हिए गेलियै, आलू सोयाबीन लाबि देने छियै, चलते सुखे सुखे। ओहो छौड़ा के कहलियै बात नहि बुझै छै तऽ के लाबि देतै? भूखे मरि जेबै हम। आलू सोयाबीन नहि छै तरकारी? आलू सोयाबीन नहि। दालि छौ घरेमे। छुच्छे दालि आलू सोयाबीन खाइत खाइत आइ 6 महीना से हमरा समस्या भए गेल है। तैं 2-4 दिन और अथी कर। फेर 2-4 दिन ना आय, तू जबही आ लाबी। नहि जेबै बाजार, नहि छै। गाड़ी के चाभी दे चो। नहि, नहि जेबै, बाजार में मारे छै पुलिस, नहि जेबै। अरे कात करोट में तऽ लोग लए लै छै आ चलि आबै छै नीक नीक 2 पैसा लरम भए बैठल गेल। की करी तोरे जा नहि जो। हमर जाय वाला रहितियै तऽ जैतियै ओहि ने। छोड़ा के पठा ने दे। ओ नहि जाय लए चाहै छै, कहै छै पैसो नहि छौ आ भैये के कही नहि हमरा। जेबै, तोही तो हमही पतला है दै छियौ। झुंगनी ओहिना लए आनलक नहि हमही देखली। दै छियौ पैसा, तोही चलि जो लेते लेते। हमरा हेतै एते दूरा रहलियै आब जाय वाला। चौके पर से ले आनी। ए भगवान डर दे बहरो। नहि जेबो हम। जो न कही नहीं एक रत्ती तू अपने से नहीं जेबे तऽ। भौजी भैया के घरमे नहि छै की भेल? बाप रे, यहाँ तऽ बुझबे नहि करै छियै, एना छुपि छुपि कऽ मिलै लए हमरा बड़ा टेंशन होइत रहैए। बुढ़वा रहै छै, भैया रहै छै, गाम समाजमे लोग छै, चोरा नुकी कते दिना हे, कोइ देख लेतै तऽ कते बुरा बात सोचतै। ओहिसँ बढ़िआँ है एकरा ये कोनो बहाना लगा दियौ, भैयाके चलि जेतै बाजार, आ जखनी भैया गेलै बाजार तऽ हमे दुनू गोरा भए जेबै फरार, बुझलियै? घुरि कऽ नहि एबै अखनी जाबऽ तक एकटा नहि दूटा धिया पुता हेतै तब। यहाँके हम कोनो कम चाहै छी? काँच कुमार छै, कतहु कए लेबै चलितियै, लेकिन हमरा तऽ प्रीत भए गेलै यहाँसँ, प्रेम भए गेलै यहाँसँ, इहो ने हमरा चाहै छियै तऽ यहाँ एहिठिना नहि बेकारमे बैठल रहू, समय खतम भेल जाइए। ओकरा यहाँ लगा कऽ तुरत पठाउ। हेतै, आबऽ दियौ। है जखनी जेतै हमरा सिग्नल देब, हम जाइ छी ओहि घरमे ओंगरा देबै दलान। जो हमरा आबऽ दे ने, कोना करा पठेबै ओकरा, नीके कहै छै। बैठल छियै आ माहे एगो पानि दए देबै कने तऽ नहि हैत? हे तेरी। हे, हम भनसा कए लै छै, खा लै छै, बैठल रहै छी खाली। भनसा कए लै कते से खाइत नहि निकलै छै, की बुझबै अहाँ? कथी खाइत नहि नीक लगै छै? ई कोन कहाँ से आनै? ई सब चैनल एके चैनल बजै छै सब, कथी खाइत नहि नीक लगै छै? सोयाबीन आलू सब आनि राखि देल छलै, खा लै छै, निकलै छै कहते है ना। तऽ कथी लाबि देत? करैला आरू आनि देबै। काल्हि बैगन जेबै बाजार। करैला बैगन आनि देबै। काल्हि जेबै बाजार, नहि छै अरे छुट्टी। जाउ ने। नहि छै छुट्टी, नहि छै ओते। जाउ ने। जाइ छै दोसर काम, माछे मारै लए जाइ छै। अरे चलते जाउ ने। नहि छै, आइ माछे चलते। ए सुन। कथी? बाजार इस तरीके ने कोनो भाँज से कथी कथी लाभ तरकारी तऽ आब कहै छी अहाँके। करैला। हँ। सजमनि छेबे करै छै अपना, करैला लाला बैगन लाला ओ अजना। ए तऽ दहियो। हाँ दहियो। लिअ, ठीक छै, पैसा लाउ। अच्छा दही पैसा पैसा सुनू ने, कहै छी पैसा मत ने लिअ तऽ कोनो लए लै छी। कोनो बात पठेलियै ओकरा तोरा हम खेल कतरो कोनो सुआर ओकरा पठेलियै माय खुआ जा धन करी कपार हमर खराब भए गेल। राम खेला से मिलल नहि छै नीकसँ जा रहल। ओहि बक्सा में छै पैसा। हाँ वही में ऊपरे में राखल यऽ, लए लिअ ने। ताकै छै, भेटबे नहि करै छै। नहि भेटै ताकियौ ने नीकसँ। अरे गेलै ही ने बाजार रे। बुझि गेलियै, और भी खाइत खाइत तोरो मन खराब भए गेल। यौ तोहरी का सजा देने लए ओ भी हमरा। गेलै ने कम से कम जा रहल। लेलियै पैसा। लेलियै। हाँ। हाँ, तऽ ना ना बिसरब ना सुन। करेला और भी ओल। हाँ सुन और भी ना नहीं तऽ बुढ़वा और बिये खातिर कहै छलै हे भगवान कहलियै और भी ले लिहऽ तऽ कहै और भी ओल ओल हेतै हेतै आ दही सुनू ना ओ छोड़ा चाभी कतऽ राखने छै दलाने मे हाँ सुन सुन जी आ गोरा लागू ना चटपट नहीं की हेतै हेतै जा हो भगवान का करिए राम खेलौन हाँ आलिया ना हे जाओ ना नहीं जेबै सब कते दिन बजा हाँ पठा दे एकरा तेरी माँ कहै छी तऽ हे, ई हमरा बड़ा गड़बड़ लगैत रहैया बुझै नहि छियै कारी आदमी छै महादेवगर छै हमरा तऽ एके चाट देतै तऽ ओहि जन्मसँ लौटेतै ताहि दुआरे हम नहि चाहै छियै ओकरा सामनेमे कही कहियो देख जेतै चौरामे की कते दिना चलू चलू बैग लिअ बैग लिअ चलू ने आब बैठबै चलू ना की लिअ तऽ लिअ आ लिअ मम्मी ला लिअ चल ना सामान यो पैक केना छियै हाँ हाँ पहिले सबटा हम पहिले से ए तऽ सिरप तरमे कथी लए झाँपि कऽ राखने रहियै वो तो सीधे तो क्या झापना हुआ ओकरा द्वारा राखनो रहिए हाँ भैया के वो लागो रहे जल्दी ये रहू ने। आब लागलो ना चल कोई ना झाप देलिए ए देखू ने, देखू ने। नहीं जो कोई चलो ना